बुआ मुसना चल चल साइकिल निकाल चल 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 लड़की वाले के देखल चल पड़ते चल चल बुआ चल हाँ हाँ चल चल जल्दी चल अन्हार पड़ गेलै। कथी करे छै जल्दी जल्दी कर जल्दी जल्दी फाइल टाइल टाइल सब कुछ कर रेडी बार रुक ने अपनो का चुसना खिलानो नै रे गेल दी त आबल दी हो सके नाश्ता में बिस्कुट और सुखला मरचाई खियाने आबल दी अपनो का खियाबे छोटे में से दे ने मन टाइम छोटे वाला साइकिल था हां टटो टटो ने छने हां ले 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 तोर बदला ते हम लेबू। समधी जी की ला के ले सनेस बैगन आलू। समधी जी अहाँ के पेट झरे छले निक भेल। आरो तोरी हमरा के या पेट झरे छले ई सब हमरा पेशब कर दे। पापा गो ई दुटा में से कोन छियो गो? यह बच्चिया छियै। हां यही बच्चिया छियै। अहाँ के नाम कथी भेल? आकृति कुमारी। अहाँ के पापा के नाम? श्री दुखन महतो। अहाँ के गांव के नाम? किशनपुर। समधी जी अहाँ कते के मांग चांग रखने छियै? अहाँ के तो पता है यार हमर बेटा सरकारी नौकरी करे वो में चपरासी में। आपके तो लेन देन के बात तो आपको पता ही हो। ले तो 5 लाख नगद दिह सिकरी के सोना दे। बाबा को बेसी सुपारी निकाल के बात कर। 1 लाख टका दिह 2 टकिया दिह और सोना के ठीने दिह नंटा तानी से बेसी नहीं दिह। पापा ततने दिछ ततने ले अपनो तो बहुत जमीन छोटक जमीन लाख कथी करबी ले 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 चल या तो बन के लाका बाइक देबो। ई की कहै छ पापा? है छोड़ दी बचवा ओ कनी मजकिया छै चल चल अपना दो दो लिटलाबे बन के लाका बाइक देबो। ई कहै छै।